बाबा एना केला चाउर छीटे छी सब। अरे चुप। बजै है बीच में, बीच में बजै। चुप चुप। ये अपने तो चुप रहल होय है आइला ने। हम बजै छियै बीच में। के हम बजै छियै? फोन कहियो, फोन कहियो, बुझल नहि। चुप चुप। पहिले तो दुनू गोरा फरिछा ले तब हम काम करब। हे बाबा, हम कहै छियै जे अहाँ अगर जानी बाबा छी, अहाँ अयली यऽ काल कंटक के लऽ कऽ जायब, अहाँ बाजब बीच में ई हगना जे ने से करी है। हे मौगी तू चुप, बजे भरि दिन के थाकल छियै हम, आ ओए बाबा लग गेलियो उ सार पिपी पर एक से ओतऽ तांडव करे छले अपने, आ तू आब एहन करे छै तांडव। माय ओ तऽ डिब्बा में बंद कऽ के रखने से देखलकै या काका? बुझाइया देखने हो होते बाबा कतौ रखने आइ भक्ति में दवा न मन के रखने छियै। अरे चुप। अरे जतऽ रखने छियै से हम रखने छियै ने, तू हमरा चेलिन से किया पूछै छियै? हैं? नहीं कहाँ ने बजै छलै या परी। अरे चुप। तू अपन दिमाग या यहाँ चुप हो। अरे चल। यहाँ बाजब तऽ ए, बाबा, ए, हम ए। बाजब। बाबा शांत रहो। अब केला डर हो जाओ हैं मान चले नहीं है। अरे अरे चुप। तो सब एतऽ मारि करबे तऽ हमरा केला बदला हैं? तो सब शांत रह। ठीक है। हम अपन चारू कात नजर खिरा रहल छियौ, आ एकटा हम भगते शुरू करै छियौ। अच्छा झामरे बजबो अबै छौ? हाँ बाबा होई। अबै छौ? हाँ। ले, ले। चलें सुमिरन कर, हम भागते करै छियौ। कहीं मारे है कर घुस कर। कर, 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 कर। कथी कर गई पांच मूरी तुलसी गल सजने आए मलिनिया गे, जल सजने आए मलिनिया गे, मानो में आए मालिन गौरी मरुआन खाना देवता गए मानो ने गया बिहेना, मालिन गौरी मरुआन खाना देवता गए मानो ने गया बिहेना, देवोना नाही मना कमलिया पारा तहु सब गे, हे पारा तहु सब गे, गोलाई मना बिहेना, मालिन चौरी मरुआ जाना देवता गए मानो ने गया बिहेना, मालिन चौरी मरुआ जाना देवता गए मानो ने गया बिहेना, मालिन चौरी मरु आ हरा। हम कुछ नहीं कह दिया जे कर के हाँ हाँ करू। हे भाई तू चुप रह, दिमाग हो कि नहीं? आय सरला बढ़ जते। ए! वो भूत कहाँ हो तेरा बजा के ला। भूत बजा के ला। घर में बांधल है। हाँ, बांधल है। ए, खोल के ला। खोल के? हाँ, सामने में ला जाता। सामने में? हाँ। हाँ। ये, हाँ। ओए, काल दुश्मन कोही के जाओ ना। खाली बजल सकै कोनो काम तऽ करै नहीं है। बाबा हमरा तऽ किछो से डर नहीं होइए, लेकिन एकटा चीज से डर होइए। कथी से? उ दतकट्टा भूत है। है? हाँ। दतकट्टा भूत है? है। आप कथू के डर है? बजा के ला। जा बाबा एकरा केला पकड़ लेलिए। है? कहै छै दतकट्टा भूत है, एकरा तो घोटिए जाते ने। से तऽ है, डिब्बा में बंद करू ओकरो। डिब्बा में बंद करू? अरे बजा के ला। ये जाओ ना जल्दी से। अरे हम अकेले नहीं जावा, डर लगे। डरे छले ह दिन में फोन कर हमर भतीजा हता जोर लकाया ना। कहै छलिए, लेकिन सार जब से जात काट लेलकै तभी तक फुटली आंख ने सुहाय। ए सुहाय के बात है, जल्दी बजा के ला। लो बला के ला, चल जोर जोर। हमरा डर होया हमरा। तू बड़ा सा जो। जोतिए जो ना डर लगे ओकरा। उठला। देखै छियै माय, एहन टाइम में एकरा सबके मजाक सुझाइ है। हे भगवान, कते गर्मी गर्मी से मन अल पाल हमर भऽ गेल। हे भगवान, कनि कनि आब हवा सिहकलै, अते कहूँ गर्मी भेलै कि जान गेलै। ये कथी अठीबा के बैस के होई, चलो ने देख गे दे आगे, हम नहीं जेबै। केहन कते डेंजर भूत है ओकरा लागल हमरा डर लगे हम नहीं चलबै। कुछो नहीं होते भूत तो ओकरा लागल है ने अपना सब देख के चलि आयब चल तो इहो नहीं देखैत रहै छी केना रे करै छलैया से हे भगवान पूरा गांव के लोग बैठल है ओइला चलू ना अच्छा ठीक है लेकिन अखन नहीं कनी देर के बाद से भाई बेसी लोग हाँ, जमा होबे दी काका कते बढ़िया नाच है हौ हाँ रो सार हमर भतीजा तऽ बड़ बढ़िया नाच करे है एना जे नाच करैत रहिते हम तऽ अपने नाच पार्टी खोल लेतिए पैसो तऽ कमैतिए पैसा धरा वाला तू रहिता वाह वाह अरे चिकना तू कितना अच्छा बजाता है रे अरे ओ चिकनी तू अच्छी तरह से बजा और देख ये नाचीज किसी झूम के नाचती है अरे तू नाच पहले बजा ना अरे तू गा ना बजा ना तू अरे तू गा ना ठीक है मैं गाती हूँ तू गा हंसता हुआ नूरानी चेहरा काली जुल्फे रंग सुनहरा मेरी जवानी तो बता अरे दिल रुबा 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 वाह रे वाह बेटा वाह वाह क्या झूमर सुनाया है तेरे तूने मेरा दिल अखनी जीत वाह लिया। वाह कर रही है फिर पकड़ के दांत करते तो पता ए मौसी हाँ बेटा ज्यादा नहीं बोलने का ठीक है हमार बहिन पुत है कितना चिकना है रे अरे मैं चिकना हूँ तो चिकना कैसा होगा रे हैं साला 62 बरस में हो गया अब चिकना बोलता है तू तू कुछ भी बोल लेकिन तू मेरे को भा गया चल अरे यार, तू मेरे को अपने पास रहने दे चल चल यहाँ आगे आगे जाती हूँ जाती हूँ चल बता जाती हूँ जाती हूँ बस बता देखलिए बाबा बाप रे बाप डांस जे खतरा करे छलियै बुट्टी बुट्टी देख के नचबै छलैया एहना रहते तब ना दांत काटऽ के बीमारी है ए मौसी हाँ ज्यादा नहीं बोलने का देख हैं? पहले तो ये बोल तो छे के मैं हाँ मैं हाँ गाली दैया मेरे को शर्म आती है मैं हो दादा एकर शर्म नहीं देखे तो हमरा शर्म आबि गेल नहीं तो छे के मैं देखो दूसरा कोई पूछता तो मैं नहीं बताती लेकिन तू मेरे को भाग गया है इसीलिए बता देती हूँ मैं लडुआ हूँ लडुआ हाँ अरे तू लड्डुआ रह कलाकंद रह जिलेबी रह हैं? तो क्या पकड़ना छिकेला अरे क्यों नहीं पकड़ूंगी हाँ तूने तो मेरे झावा को पकड़ के ले गया है इसीलिए मैं आठी को पकड़ लिया नहीं तो कौन झावा के बात करे छे मेरा झावा पिपही पिपही मैं अपने झावा पिपही से बहुत प्यार करती थी बाप रे कितना गर्मी लग रहा है धूप उठ गया अरे मेरा मोबाइल कहाँ गया कंपनी कंपनी ओ कंपनी मैं यहाँ हूँ अरे बाबा कैसा हलकट ये मुझसे नाच करवा ली और छोड़ के चली गई अरे कंपनी अरे कहाँ हो बाप रे, मैं क्या करूँ हाय राम यहाँ तो कोई घर नहीं दिख रहा अब मैं क्या करूँ कैसा था साला साला मुझसे रात भर डांस कराया और पैसे भी नहीं दिया मोबाइल भी लेकर के चला गया अब मैं क्या करूँ अबे कहाँ जाऊं? अरे अरे साला तुमको कीड़ा पड़े, अरे मैनेजरा, अरे तुमको पेट में कीड़ा पड़े, लकवा धरे, कुश्ती फूटे। हाय राम, अब मैं क्या करूं? मुंबई से लाया था हमको, मुंबई से ला करके चलो मैं तुम्हें डांस कराती हूँ, मैं तुमको पैसा दूंगी। अरे अलकट, अब तू कहाँ ला करके छोड़ दे, धोखेबाज साला, दिमाग नहीं है तुमको। अब मैं ये अनजान जगह में किसके साथ बोलूंगी, कैसा जिंदगी काटूंगी?